पठेबै। हँ, तऽ अहाँके नहि नाटक भऽ गेल यऽ, बुझलहुँ ने? हूँ, एतऽ सब हमरा चमड़ा छिलने छै, अहाँ तऽ बैस कऽ मौज करै छी यौ। हँ, अहाँके एनाहिते मतलब गाँवोमे छलहुँ तऽ इएह है, आ ओतऽ गेलहुँ गेलहुँ तऽ इएह है। 2 दिन पर अहाँ छुट्टी करबै तऽ के मालिक अहाँके पैसा देत? हँ, हमरा किछु नहि जानी सुनी, हमरा पैसा चाही। हमरा दोकानवला सबके पैसा दैके यऽ, हमरा घरमे राशन नहि यऽ एक चुटकी। लोकक सएह जाइ छै बाहर तऽ लोकके पैसा पठबै छै हर महीना। अहाँ सब दिन हमरा ने भीख मंगबाके रखने छी। राखू फोन एखन। भौजी, दोकान पर किया नहि आबै छी अहाँ? यौ, दोकान पर नहि आबै छी, पैसा लेल कहने छी, बुझलहुँ? पैसा नहि। कहिया देबै पैसा? देखी तऽ, 15 दिन ला अहाँ लेलियै, 15 से 2 महीना भऽ गेल। दऽ देब पैसा, बुझलहुँ? मनसा की कहूँ, मरि गेलै हमर घरवला, बा गेलै बाहर। देखलियै, अहूँ सब टोलेके लोक छियै, बाजबै ने तऽ लोक की कहै छै एतुक्का मौगी सब, मनसा सब, जे मौगी बदमाश छै। हँ, आ गेलै बाहर, आ बाहरोमे गेलै तऽ गाँवेवला करतूत करै छै। 2 दिन काम करै छै आ 4 दिन मानू बैसै वहाँ छै। नहि कमाइ। ओतऽ नहि कमाइ छै, बुझलहुँ? हमर तऽ की कहूँ, कपार जरि गेल हमरा। हमरा एहन अहाँ घरवला कहियो कते दिन हम बर्दाश्त करू? आँय, 2 महीना भऽ गेल। 2 महीना भऽ गेल। ठीक छै, हमहूँ बुझै छी। हमरा घरमे बौआ एक चुटकी चाउर नहि यऽ, एक ठोप तेल नहि यऽ, बुझलहुँ? आ अहूँके पैसा रखने छियै ई जे हमरा बगलमे तीन तीन तकरो हजार पैसा रुपया रखने है। छियै। कते मानी हम पप्पा हमारा यौ, बोले अहाँके तऽ चलखुन। 3000 यऽ, आ ओकर 10,000 रुपैआ छै, आ 6 महीना भऽ गेलै, बुझलहुँ? लेकिन मनसा हमरा पैसा नहि दै छै। आब कहू जे हम की करियै एनामे? हँ, लोक पैसा देतै तखन हम एतुका लोक सबके अच्छा। देबै। हमरो जरूरी है, हम की सुनू अहाँके? हमरो जरूरी है, दोकान खटि गेल। बुझै छी अहाँके जरूरी यऽ, बुझलहुँ? जे एतेक दिन रुकलहुँ हँ, तेँ हमरा 2 महीनाके आओर आब टाइम देखियौ दिअ। देखियौ, 2 महीना, हम 10 दिन या एक हफ्ता के समय दै छी, हम आब ज्यादा एगो नहि बात देब। अहाँ कहू। पापा बोले अहाँ छल हमर। 10 दिन आ एक हफ्ताके समय दै छी। अहाँके माँओ आयल छलखिन, अहाँके माँओके बुझाकऽ हम कहलियै। परसू अपना तऽ आयल छलै अरे साँझमे। माय दुकान पे रहे है, हम रहे छियै, पप्पा रहे है। अरे तऽ दुकान के मेंटेन हम सब करै छियै। पैसा लेल हाँ। कहै छलखिन जे पैसा कनिया दियौ। हाँ, तऽ कहने आँय? छलियै मांगे ले। तऽ पैसा जो हमरा रहितै तखन हम सबके तगेदे सुनतियै, से कहू। हँ, अहाँके 3000 रुपैआ लऽ कऽ हम भागि तऽ नहि गेलियै एतऽसँ। अरे, कोई हँ? गांव छोड़ के नहीं भागे, मगर हमरा जरूरी है। टाइम पे तऽ दियौ, टाइम पे देबै तब ने अखन अहूँके अहाँ देब हम तीन टाइम पे। हजारके बात करै छियै ने, हमरा पास 3 गो रुपैआ नहि छै, बुझलहुँ? हाँ, तऽ कहूँ से जोगाड़ कऽ के दियौ हमरा एक हफ्ता या ककरासँ 10 दिन जोगाड़ के करियै? दू। अहीं कहू, लोकसँ जाइए भीख मांगै लेल? हँ, अहाँ सब सर समाजमे छी, नीक लागत अहाँ सबके? से कहू। सबके एते जे हम करबै तऽ हम की दोकान खोलि के बैठ जेबै? आँय? आब अखन अहाँ हमरा कतबो जे कतबो किछु कऽ देब ने, हम अहाँके अखन पैसा नहि दऽ सकै छी। जेँ एते टाइम देलहुँ तऽ हमरा 2 महीना कर दिअ। नहि हम 2 महीना नहि देबै, 10-15 दिन देब, ज्यादा दस नहि देब पन्द्रह हम। दिनमे हम नहि दऽ पायब बौआ। ओ झूठे को हम फेर कहब आ फेर अहाँ सब कहब ने तऽ टाइम हाँ, देने। नहि तऽ हम ठीक छै। हाँ तऽ तऽ देखै छियै। आयत हमर फेर पप्पा मांगे लेल पैसा। हाँ, तऽ जाइ छु हम। ठीक आब है। अहाँ जे पप्पा एता तऽ हमरा पास पैसा रहत तखन हाँ ने तऽ ठीक, पप्पा हम के जाइ छु। देब। आयत हाँ। पप्पा।